भैया बंदूक ले लियो। ला इधर देखी ना। कथी भेलै आँय? कनिया ये कनि टॉयलेट जेबे ल चलू ना। हम नहि लागै छी, जिंदगी भर एने बीमार रहै छी पड़ल, जखन देखो तखन असोरा पर पड़ल रही, बेमरिया शरीर। हमर किस्मत में एहन लिखायल छलै, कथी करू? हम नहि लागै छी टॉयलेट टॉयलेट। कनिया ल चलू ना, बड़ जोर से पेट दुखाए। गे माई केना उठू उठू उठू, अहाँके कामे कोन ये बीमारी बैसनाइ खाली। गे माई के उठू ना, आब उठा सकबै कि हमही उठा दिए? नहीं सकबै, बहुत देह नहीं कमजोरी बुझाए। कोन लफड़ा में हमरा बोला लेल, हम कहै छियै कथी भेल तो। ये ओकरा कतऽ लऽ जाइ छियै? कोई बाथरूम जेतै। छोड़ दो ओकरा, ओकरा छोड़ दू ना, चलू घरमे। नहीं कोई लऽ तब जाइ। दिक्कत आबी ओकरे अथी करैत रहे ने अपन। ये कतऽ गेलियै? पेट दुखाइए। देखी तऽ कथी भेलै एकरा, कथी भेलै बा? पेट दुखाइए। पेट दुखाय, कथी भेलै बा? कहू ना, कहू ना कथी भेलै? टॉयलेट जेबै, कोई नहीं लऽ जाए भाई। चलू, ओइ छोड़ा सबके कहि देने छलियै यार, कनि बीमारिया है, कनि लऽ चलही। उठ जा, उठ जा, चल। कोई नहि देखऽ चाहे, कोई नहि देखऽ चाहे। नीमन छलै तऽ रोटी पका पका कऽ दै छलै। चल चल ओइ, चल चल ना, चल ना, कनिको हिम्मत कऽ कऽ चल ना, नहि चलबे तऽ केना होतऽ? चल पीपी रे पीपी। कथी है? आ कनि उठा कऽ लऽ दे कनिया, तऽ देहमे घूम तऽ नहि लागि जेतै। तऽ तू अपन घरवाली के लऽ के जान लेबै है? घरवाली के लऽ कऽ जाय नहि होइया, अखने बाट बखरा। चल चल बढ़िया से। सब दिना एगो ने एगो अथी रहबे करे बीमारी। तऽ कथी करियै, फेंक दियै? मनुख है कि सामान है जे सड़ल है तऽ फेंक देबै? सब दिन तू ला के दवाई बीरो करैत रहे छा, आइ ने काल्हि रे बीमारिये रहते ने सब दिन। देवाल पकड़ कऽ धीरे धीरे चलि जा। आ तोरा सबके जे खियाबै छलौ हँ ओहि कालमे कते काल बीमारी नहि छलैया? ओहो दिना तू दवाई करा के लोल हा, तऽ आइ फेर हा सुतल। सुतल है तऽ कथी करी, ओकरा शरीर नहि ठीक है ताहि दुआरे ने। आ तोहर करिया सब दिन निरोगे रहता? जहिया हेतै तहिया सोचबै ने। हाँ, तहिया सोचे, तहिया देखिए। दिन होबला बड़ शौक हो तोरा ला। हम कैला हेबै, तोरा होइले अथी भेल। तोरा सबके बड़ मन चढ़ि गेलौ हँ, गुमाने टेढ़ भऽ गेलै हँ। हाँ नीमन छलै तऽ सबटा तोरा घरवाली के केलको बड़ कथी भेलै चिकन। भैया, एना केना के किया छथिन? के के किया है, हिनका दिमाग है ने कोरती? दिमाग नहीं है तो कथी? दिमाग नहीं है तो कथी, कनिका बाहर भीतर गेलै है तऽ लऽ जाबे इनका, कथी भऽ गेलै ना? हम केना उठे, बेमरिया शरीर भरि दिन बेमराइ रहे। हाँ, बीमारी धऽ लेतौ तोरा, तो कैला उठेबो? हाँ तऽ बीमारी धऽ लेतौ तोरा। हाँ। ई छोड़ा जे जे चढ़े रहे से पढ़ी। तार चढ़ले तऽ कथी होया आय? दोसर बियाह कऽ लेतै से नहि, एकर सेवा एहन बात फेर नहि बाजऽ से कहि दै छियै। हाँ, कनि और नीचा कऽ के गप कर। तऽ कथी केना के गप करियै? तऽ और नीचा कऽ के गप कर अनाहिते। हैं? आ एगो बात, तू घर में रह छ बैठल आ घर वाली तोर बेमरिया ह, तू कहियो काम करे जाइ छ आय? ओकरा छोड़ि कऽ जइयै? तब तू जना कऽ के जा ना, देखे जब पिंगला के दूगो एगो घर वाली छले तो ओकरा छोड़ के दोसर बियाह करके कि नहीं? हमरा दुनिया के देखल नहीं है। जकरा मन खराब रहे है, घर वाला घर वाली कथी ले होई? ए। ओकरा मन खराब रहे, मर्द के मन खराब भेलै तऽ मौगी सेव कर रह 6 महीना साल भरि जिंदगी कटि जा, आ मौगी के मन खराब भेलै तऽ मर्द नहि रहि सकैया। तऽ का देखे छ कत? कहियो एको दिन नीक रहलै या? चुपचाप ई जाओ आ हमरा से नहि बात लगाओ। ठीके गप कर तऽ तोरा अथी भऽ जा नीक बात लगे कहै छी है तऽ लगै है। चुपचाप मुंह सम्हार के रह जाय जा। नीके बात तऽ कहै है भाई, बियाह कऽ लिअ लागी। बियाह कऽ लिअ लागी। हाँ। तोरा बियाह ए हे तो कथी बोलै छा, तो कथी बोलै छा हैं? ओकरा मन खराब भेलै कि हम बियाह कऽ लिअ? केना भैंसुर भऽ कऽ भाव पर लोटा फेंक कऽ मारी नहि? तू केला मारल हो आय? मारतै नहि? तोरा बेसी घमंडी चाहे मारतै ला नहि, हे, चीर देबो छा। चीर के देखा ता डब्बा बड़का। जो निकल। नीक बात के लोग छोड़ दे। तोरा तभी तो छोड़ दे देबै छा आय? तो हम देबो, थुइर देबो से कहि दै कह छी। दे छै हाथ नहीं लगाब। हाथ नहि लगाबऽ तो हमरा दुनू के मैटर मे बाजि नहि सकै छी। आ तू बाजि नहि सकै छी। बेमरिया के सेवा करैत रहत जिंदगी भरि। नहीं नहीं, अहाँ के देह बड़ निरोग है, कहियो मन खराब भेल तऽ अहाँ के छोड़ि कऽ बियाह करे तऽ केहन मन भऽ जाय। ये अहाँ अहाँ अइले फेर मूड ऑफ करे लागी। बैठू ना, बैठू ना, सब दिन का खेती है ओकरा सबके झगड़ा लड़ाई करे के। आराम कर। यो हाँ। तब सब कहे तो कहलू न कते दिन हमरे पछाड़े लागल। हाँ कहलू एहन बेमरिया के रखी। अब चुप ले, सम्हारि ले अपना के, से कहि दै छी। कथी करबे हमरा नहीं अहाँ देखल चिंता कैला करै छी? आँय? नहीं, सब गोरा ताना मारे हैं के सब दिन खाली कहे कि बीमारिया घर वाली जोरे रहे, कोनो काम धंधा नहीं करे है, ई मोगिया बाप हो गेलै घर वाली के ओहिना पछाड़ी कहै पछाड़ी है, रहे। दुनिया के पाछा पड़बै तऽ लोग कथी होतै? दुनिया के पाछा पड़तै तऽ घर चलतै? आँय अहीं कहू ने, एक बाजी हमरा जे मन खराब भेल रहै जहिया बियाह दान भेल रहै नये नयेमे, तऽ से एक बरिस तक अहाँ कतहु नहि गेली। दबाइ रे, बीरो रे, उठा रे पुठा रे, ओहि हॉस्पिटल तऽ ओहि डॉक्टर, ओहि धामी तऽ ओहि गुनी, अहाँ एक बरिस तक हमरा आगाँ पाछा केली आ तब हम कहुना जिन्दा ठाढ़ भेली। आ अहाँके मन खराब है तऽ हम छोड़ि कऽ केना दोसर बियाह कऽ सकै छी? हमरा नरकोमे बास हुअत। आब कथी करबै, मौगी करे है तो कोनो ओकर वैल्यू नहीं है, बुझलिए? दोसर लग में वैल्यू होय या नहीं होय, लेकिन हमरा लग में है ना, एहि समाजो में है। कैला नहि देखू ना, अपने घर में सब दिन के ताना ओकरा सबके सब कह दियौ हम किनो ने बियाह करबै, चाहे जते दिन अहाँ ठीक रहू, आ ओ जे जड़ऽ वाला है से जड़िते रहू, ओहि लए अहाँ चिंता नहि करू। हमरा ओ दिन याद है ना, हैं, चिंता नहि करू, ये चिंता नहि। एने कथी? ओकरा बात में पड़ै छी, ओ भंगिया गेल है, अपन काम से मतलब राखू, ओकरा काम से नहीं। हम ओकरा काम से कैला मतलब कुछो लेबै? कहते तऽ करऽ के नहीं हूँ, बुझली? हम कैला करबै? छोड़ि देबै, जेहने रहतै तेहने हाँ, पड़ले जेहने रहतै। ओहने ओकरा हाल पर छोड़ि दिअ के। कहू ने अहाँ चिंता, दबाइ नहि खेलियै? दर्द उखड़ै गेलै। रुक रुक रुक, दबाइ आनि दै छी, रुक। जे जे करऽ पड़तै से से हम करब, अहाँ चिंता कैला करै छी? लू आको आको, पानि पी, पानि पी। जतऽ लऽ जाय पड़तै ततऽ लऽ जेबै, हम केना बियाह कऽ लेबै? आ जे बियाह करतै से पागले होतै ना। माथा दर्द करे है तऽ। ला जे माथा दर्द करै है, कहिए जे दुनू प्राणी बियाह दान होइ है तऽ दुख सुखमे साथ दै है, उहे दुनू प्राणी कहाइ। सुखमे रहतै संगे संगे ठिठियाइ, आ जखने बड़ बेमारी भेतै तऽ छोड़ि कऽ भागि जेतै विदेश, दोसर बियाह कऽ लेतै, ओहनके नरकोमे वास होतै। कही तऽ अहाँ चिंता नहि करू, ओहिना के जे जे शौक होइए, नवका साड़ी पेन्हऽ के, गहना गुड़िया पेन्हऽ के, सब चीज पेन्ह। आब की पता कते दिन तक जीबै नहीं जीबै। ई एहन बात कैला बजै छियै यार? ए मगियावा, तू तऽ सगते नाम अपन हंसा लेले, ने तू घर के छी ने घाट के, सब काम इहे कर छी। कथी के लिए? आँ, सब दिन वएह सेवा करबी? मरबो अखनते हम तोरा, चहका देबो से कहि दै छी, चहका देबो से कहि दै छियै। ए, कथी जोड़ल चिंतल खाइ छियै? तऽ देखै छै सब दिन ओकरे बेमरिया में लगल रहै छ। तऽ कथी करियै, ओकरा हम फेक दियै? हैं? तोरा काम दोसर फुराय नहि है, आँ? ए केहन के केहन औलाद भऽ गेली बाप मतारि के रह, हैं? माय के मन खराब रहे तऽ बाबू ओते दिना तक ओकरा सेवा सुश्रूषा केलकै, ओकरे कोहि के तहु छी ने। एहन कैला भऽ गेलै जे बहुए पर ध्यान रहै है, हैं? दुख सुख ककरा जिंदगी में न है, कोई गरीब है कोई अमीर है, तऽ गरीब रहतै तऽ छोड़ि कऽ भागि जेतै। छोड़ि दो नहीं, ओ कैला ओकरा डांटै छी? तू तऽ अपन नाक कान तऽ कटा लेल हा। आ एकटा बात नहीं, तू जाइ छै कमाइ ले ने कथू कर छै, सब दिन हमी कमा के घर में दिया। कथी देले है, कथी देले है? नहीं भीख देलियै। मांगि कऽ खबै एकरा जियब। ये हाँ। ऐसे बढ़िया तू भीने भाजा, हमू भीने तऽ जो ना, जो जो ना, भिन जो ना, भिन जो ना, चीर देबो छोरा, चीर देबो से कहि दै वो छी। कहले छै हाँ। जवान पर लगाम दन। हाँ, तहूँ एतबे टा के छै से एकर पसारि कऽ लम्बा बना देबो। ये सुन ना। अहाँ तऽ स्थिर से बाजू ना, चुपू ना। कैला झगड़ा करै छै हमरा लागे, हम चलि जायब, भीड़ होय वाला बात केले। अहाँ कतऽ जेबै? दियाद है निकालि भिन्न होबे करतै, ओहि लए कैला चिंता है? अहाँ चिंता नहि करू, ओकरा भिन्ने होबाके है तऽ ओ करू, जे करतै से कर। हाँ तऽ हम चाहै छी पंच के बोला के लगाबै छै इते भिन भजा। जो ना कोन हम पर चाहै छियै। जो ना देबो हम ओकरा। कहै छै हाथ नहि लगाबऽ। कहि दै छियै। हम चाहै छी लगाबै छै। एकरा मन खराब है तऽ तोरा बड़ जैसे लागल है तऽ जो ना अपना ई हिस्सा के हम जमीने बेच कऽ ओकरा इलाज करी। तऽ झुका ठुकरा अपन हिस्सा के, हम अपना हिस्सा रखबै ने। तऽ जो ना हाँ, कोन तऽ बचाबै छियै ने। बड़का जे है से अथी वाली भऽ गेलै सबटा, ई घोघी मौगी जे है, घोघी मौगी से हमरा भाई के चढ़ा बढ़ा के धऽ देलकै। ओना नहीं घोघ कहै वाली। भावो के नहीं कहै, ओना नहीं कहै। के हम ना ओना कहै नहि छियै। कहै छै लेकिन ओ जेठ दियादनी कोना कहतै? आब उ ओकर व्यवहार है, अहाँ नीक से रहै छी, उ अहाँके व्यवहार है। हमरा कनि भीतरी लऽ चलू यौ। चलू भीतरी हम चल। नहि रहब। कतबो पर पंच आबि जेतै तऽ ई नहि भऽ सकतै जे कहतै छोड़ि कऽ दोसर बियाह कर, चाहे नहि तऽ एकरा मारि दही, से कोइ नहि कही। स्थिर से, स्थिर, स्थिर से देवाल पकड़ि कऽ चल, देवाल पकड़ि कऽ चल। जो पहिले कोन बाउ के बजा कऽ लबै छै, स्थिर से चलि जा बेड पर। नमस्कार। नमस्कार। अपने सबके ई कॉमेडी केहन लागल? एहिमे देखबे केलिए जे मतलब कि जे एकटा पत्नीके मन खराब छै तऽ सब दुनिया समाज कहि रहल छै बीमारिया पत्नीके केला रखै छै, तू एकरा भगा दही, दोसर बियाह कर ले। ई कतऽ के नियम छै? कतऽ के नियम छै? मतलब घर वाला बीमारी रहतै तऽ घर वाली ओकरा लगन रहतै, ओकर सेवा सुसार करतै तऽ बड्ड नीक। आ यदि घर वाला बीमार, यदि घर वाली बीमार छै आ घर वाला ओकर सेवा सुसार करतै तऽ ओकरा संगे रहतै हर पल हर क्षण, तऽ कहतै ई तऽ मौगिया है, ई तऽ मौग चुतरा है, ई तऽ घरवाली के पछाड़ी पछाड़ी करै है, चाहे नहि तऽ नाक कटा देलक, या- अचरा में घुस गेलै, एहन टाइप के खराब खराब कमेंट सब आया हमरा सबके समाज में मारित रहिए। तऽ ई ई- ई गलत है कि ई सही है? अहाँ सब प्लीज कमेंट बॉक्स में जाके कमेंट लिखब, अहाँ सबके की उत्तर है एहिमे, तऽ ओ सब अहाँ सब जाके ई जवाब अपने सब देब। यदि औरत यदि एतेक दर्द सहि सकैया, घरवलाके लेल अपन जिंदगी पूरा दाव पर लगा सकैया, तऽ मर्द किएक नहि ओकरा बुरा वक्त पर, ओकरा मन खराब में किएक नहि ओकरा साथ दऽ सकै छै? एकर कमेंट अपने सब लिखब आ जँ नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब, लाइक, कमेंट, बेल घंटी के जरूर दबायब। एकदम। नमस्कार।